अभिनंदन सब सुधी जनक रही कृपा भव शांत। नमस्कार हे विज्ञ प्रवर, हम छी कमलाकांत, हम छी कमलाकांत, हम ही कमलाकांत। सौराठ सभामे, सौराठ सभा हमर सबके जे छलै पौराणिक चीज, जाहिठाम मैथिल वर कन्याके विवाहक लेल एकटा सुन्दर सभा महाराज समय कहिया महाराज शुरू केलनि, ई परम्परा जे छलै से मृतप्राय भेल जा रहल छलै, खत्म भेल जा रहल छलै। एहिबेर से डॉक्टर बीरबल बाबू आ प्रफुल्ल चंद्र झा जी दुनू आदमी एकरा पुनर्स्थापित करऽके लेल, पुनर्जागरण करबाक लेल ततेक सफल अभियान चलेलनि जे हमरा बुझाइए जे पछिला 10 वर्षमे अतेक भीड़ नहि भेल हेतै जे सौराठ सभामे ई भीड़ भेलै। आ सभक माथ परमे से इएह पाग बीरबल बाबू एहिठाम देने छलखिन हेँ। हमहूँ सब गेल रही, सम्मान केने छलखिन हेँ पाग लऽ कऽ। आओर सौराठ सभामे एहिबेर हिनका सबके प्रयाससँ, मिथिला लोक फाउंडेशनके प्रयाससँ ई एकटा बड़का हमर सबके सपना साकार भेलै जे बहुत कथा एहिबेर ओहिठामसँ निरुत्तर भेलै, सिद्धांत भेलै आ मैथिल वर कन्याके ओहिठामसँ विवाह भेलै। ताहि दुआरे से ई पागक क्रममे जे हिनकर जे अभियान अखन तक ते बड़ा सफल रहलैए।